10 महीना के बाद अहाँ सब किया जगलिए? सुतल छलिए, जगलिए की? अपने जे कहलिए गृह मंत्री के निर्देशन में ई काज भऽ रहल है, हम सब केना विश्वास करी? आब देखियौ जस्ट। भ्रष्टाचारी गृह मंत्री मुर्दाबाद, आतंककारी गृह मंत्री मुर्दाबाद, आतंककारी गृह मंत्री मुर्दाबाद, सीडीओ एसपी मुर्दाबाद। जबरदस्ती, जबरदस्ती 10 महीना के बाद पुनः जे है से दू आदमी फेर फेर जाहिरी दे देलकै। 10 महीना अगाड़ी दू आदमी पर जाहिरी देनी रहै, ओ अपने रूम बंद कऽ कऽ फाँसी लागल रहै। ओहिमे जबरदस्ती फँसाबैके चालमे हमरा सबके फँसा रहल। पुलिस प्रशासन मुर्दाबाद! रवि सर, रवि कमलाई रिहा गर! रवि सर, रवि कमलाई रिहा गर! ई आदमी अपने से फांसी लटकल छै। लटकला के बाद जे से मतलब ई सब जे से मतलब एहिमे के छानबीन सेहो भेलै। सब अनुसंधान भऽ कऽ, छानबीन भऽ कऽ, पोस्टमार्टम वगैरह वगैरह, सब पूरा क्रियाकलाप जते होबक चाही, सब पूरा भऽ गेल छै। दर्शक दिन प्रणाम। आइ पुनः हमसब आरती शाह के खास कऽ कऽ सासुर पक्ष, सासुर पक्ष आइ कही तऽ अदालत के गेट पर छै। ओ सब ओ सब धरना में छै अदालत के आगू में। आ ओ सब देखियौ, अपने सबके दृश्य सुनाबऽ चाहब। गृहमंत्री मुर्दाबाद, कार्रवाई के रिहागर, विभिन्न किसिम के प्लेकार्ड लऽ कऽ ओ सब खास कऽ कऽ ओहि दिन अपने सबके जानकारी करेने रही मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यमसँ जे ओ सब ओहि दिन जनक चौक पर रहथिन। आइ अदालत के गेट पर छै आ अदालत के गेट पर अपने के ओ सब खास कऽ कऽ कार्रवाई कर आ रिहागर, तेहन किसिम के नारा से भेल छै। देखियौ, दृश्य देखाबऽ चाहब अपने सबके। एहिठाम करीब करीब सौ के संख्या में, सौ के संख्या में अपने सबके ध्यान आकर्षण कराबऽ चाहब आदरणीय दर्शक दिन, मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यमसँ। अपने सब कखन एलियै? कखन एलियै अपने सब? कखन एलियै अपने? हम ओकर मौसा, मौसा भेलियै। की मांग छै खास कऽ कऽ? हमरा सबके प्रशासन मुर्दाबाद! जे पकड़ाइले है, ओकरा रिहा होय चाही। हमर मोदी बाबू है, जिंदगी में है, सबके रिहा चाही, सबके अथी होय चाही। मंत्री खास कऽ कऽ अहाँ सब एहि अदालत लऽ जे नाराबाजी कर रहल छी, एकर कारण की छै? मुर्दाबाद! नाराबाजी कर रहल छियै कि अथी बस के बस है ओकर फैसला कोनो अथी की है, फैसला हमरा सबके चाही। आइए छै फैसला, आइए छै फैसला। ओकर बहुत है। आइ बहस है। आइ बहस है आ न्याय के प्रतीक्षा में छी अपने सब? जी सर, हम सब न्याय के प्रतीक्षा में छियै। झूठा मुद्दा फिरता! ए, मोती बाबू के बाबूजी छथि, की कहबै अपने के? झूठा मुद्दा फिरता! जे निर्दोष है, ओकरा सजाय नहि झूठा होबाक मुद्दा चाही। फिरता! होबाक चाही। झूठा मुद्दा फिरता! झूठा मुद्दा फिरता! झूठा मुद्दा फिरता! झूठा मुद्दा! अखन केकरा केकरा पर मुद्दा चलि रहल छै? झूठा जायज में लाइक करवाई, झूठा जायज में लाइक नया फेर करवाई। भेलै। आइ बहस झूठा जायज में लाइक करवाई। की अरमान केने छी अपने सब? ई नाराबाजी किया करो? पुलिस प्रशासन निर्दोष है तऽ मुर्दाबाद! निर्दोष। पुलिस प्रशासन मुर्दाबाद! पुलिस प्रशासन छोड़ मुर्दाबाद! दियौ। पुलिस प्रशासन अनुसंधान हो। मुर्दाबाद! से नहि हो। पुलिस जे प्रशासन दोषी है, क्या बजे से छियै अपने सब, बताइए? 10 बजे। पुलिस प्रशासन मुर्दाबाद! 10 बजे से छियै, क्या बजे तक सीडीओ रहब? एसपी जखन मुर्दाबाद! तक बहस हेतै, तखन तक सीडीओ छोड़े एसपी हमरा सबके। मुर्दाबाद! अपने के शुभ नाम? हमर नाम मदन मोहन शाह। कतऽ घर भेल अपने के? पुलिस प्रशासन जनकपुर, वार्ड नंबर 9, थापा चौक। ई कथी के आंदोलन है? जे है से प्रशासन मुर्दाबाद! जबरदस्ती, जबरदस्ती 10 महीना के बाद पुनः जे है से दू आदमी फेर फेर जाहिरी दऽ देलकै 10 महीना अगाड़ी। दू आदमी पर जाहिरी देनी रहै, ओ अपने रूम बंद कऽ कऽ फाँसी लागल रहै। ओहिमे जबरदस्ती फँसाबैके चालमे हमरा सबके फँसा रहल। दू आदमी पर तऽ कार्रवाइ भेलै है। 10 महीनासँ ई कार्रवाइके अनुसन्धान भऽ रहल है। परेशान परेशान कऽ देलक। 10 महीना बाद फिर पुनः हमरा परिवारके, हमरा छोटका लड़काके पकड़ि कऽ जबरदस्ती जे है से एहिके न्यायके लेल हमरा सबके ई जे है से हमसब, हमरा सबके कोइ उपाय नहि है। हमसब जुलूस लगा रहल छी कि हम सबके न्याय चाही। जे निर्दोष है, ओकरा ऊपर कार्रवाई नहि होबक चाही। हमरा न्याय चाही। एहिके लागि हम जे है से ई जुलूस के। ओ अपने फांसी लागि कऽ मरल है। ओकर माइती पक्षके, ओकर मम्मी, ओकर मनीषा बहिनी, वएह दुनू टॉर्चर दैत दैत ओकरा जैसे मजबूर कऽ कऽ फांसी लगवा देने चाहे। जे है से चाल ओकरे सब के, पूरा हाथ ओहे सब है। कहिया के घटना है ई? ई जेठ 7 गते। जेठ 7। अते दिनसँ अहाँ सब कतऽ छलियै? एते दिनसँ तऽ हमसब तऽ कहै छलियै, हमसब कहीं नहि छियै। हमसब तऽ मुद्दा लड़ि रहल छली। दू आदमी पर देने रहे, हमरा लड़का पर हम। हमसब तऽ जे है से कारागारमे पूर्वपक्ष भेलै। पूर्वपक्षमे डालि देलकै हमरा सबके कारागार। हमसब चलि गेलियै। 10 महीनासँ मुद्दा चल। हमरा सबके तऽ ई मतलब है ने, हमसब कहीं नहि छियै। हमसब निर्दोष छी। हमसब आरामसँ बैठल छी। ऊपर जे होतै सजाय ऊपर वाला करतै। हम कहीं नहि छी तऽ हम हमरा कोइ मतलबे नहि है ओहिसँ। पुनः 10 महीना बाद अन्हेर अन्याय कऽ कऽ जे है से फेर जे है से छोटका लड़का परिवार पर दू बेरके जाहिरी होइए। ताहि दुआरे हमरा सबके मजबूर भऽ कऽ ई जुलूस करऽ पड़ल। जी सर, अपने समय देलियै, अपने के बहुत बहुत धन्यवाद। झूठा मुद्दा खारिज। और एक तऽ सबके एकटा चीज ध्यान जरूर कराबऽ चाहब जे अपने सब देख सकै छियै एहिठाम जे करीब करीब 100 के संख्या में एहिठाम पीड़ित पक्ष छथिन। ओहि एखन से पहुँच भऽ रहल छै। ओकरा सबके न्याय भेटे से ओ सब मांग कऽ रहल छथिन। ओ सब कहि रहल छथिन जे निर्दोष छै, निर्दोष के सजाय नहि हेबाक चाही, से हिनका सबके कहबै। पुनः एक बेर अपने सबके ध्यान आकर्षण कराबऽ चाहब जे ई आवाज सुनियौ। पुलिस प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। सीडीओ एसपी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। सीडीओ एसपी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। 10 महीना के बाद अहाँ सब किया जगलिए? सुतल छलिए, जगलिए की? मुद्दा दर्ता भेलै, नया दोसर सदस्य। पुलिस प्रशासन मुर्दाबाद। चारि आदमी हमसब सुनले छी, दू आदमी पुलिस प्रशासन अगाड़िए जे है से जी। पुलिस प्रशासन मुर्दाबाद। हमसब निर्दोष छी, फिर भी फंसा रहल है। 10 महीना बाद नया दर्ता भऽ कऽ दोसर सदस्य के छोटका लड़का के परिवार के पकड़ि लेने। आब आक्रोशित भऽ कऽ मतलब 10 महीना के बाद ई फेर एकटा मुद्दा दायरता भेलैए, ताहिके लऽ कऽ अपने सब ई विरोध कऽ रहल छी जे 10 महीना से किछो नहि चलैए और 10 महीना के बाद ई जे कहीं नहि घाव कोइट देलक, पैसा खा गई। घाव खोटि देलक, ओकरा जे है पुनः कार्रवाई के दिस लगल, ताहि दुआरे अपने सब जगलिए। आब हमरा सबके तऽ बुझलियै जे आब हमरा सबके निर्दोष भऽ कऽ निकलि गेल छी। आब हमसब अपन अपना काममे लागि गेल छथि। आ लगलाके बादमे जे है से पुनः जे है से मतलब भुलाक द्वारा गृह मंत्री के आदेश पर प्रेशर पर जे है से चिट्ठी एलै आ तब दू आदमी के फेर सरकारी निकाय अथवा गृह मंत्री के निर्देशन पर अपने कहि रहल छियै आ आ गृह मंत्री जी के निर्देशन में ई भले से केना हमसब विश्वास करी? ई केना विश्वास करी अपने? भने गृह मंत्री के निर्देशन में ई काज भऽ रहल है, हमसब केना विश्वास करी? आब देखियौ, जस्ट ओकर जे है से पद पर जाइ छै, 3 दिन पहिले तऽ ओहि धरना में बैठल रहै आ ठीक ओ पद के बैठल रहै धरना? आ ओ चिट्ठी जे आयल छै। के बैठल रहै धरना? ओकर बहिन आ के बहिन मतार आ फांसी दे, फांसी दे। ई सब जे छै ओतऽ बैठल छलै धरना पर। आ तब आनि कऽ दूटा मुथा मुथा दऽ कऽ जे छै मतलब कते गोटा होबै एहिठाम? दर्शक दिन अपने सबके ध्यान आकर्षण कराबऽ चाहब मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से जे आरती शाह जकर आत्महत्या हत्या भेलै तकरा बाद जे छै, ओकरा सबके पुनः कार्रवाई भेलै आ पीड़ित पक्ष के कहब छै लड़का पक्ष के कहब छै जे हमरा सब पर पुनः कार्रवाई भेल ताहिके लऽ कऽ पुनः ई सब धरना मे छथि अखन अदालत जिला अदालत लग छथि दोषी छथि कते ई सब दुख प्रकट कऽ रहल छथि एहिठाम अपने सब मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से आदरणीय दर्शक दिन अपने सबके ध्यान आकर्षण कराबऽ चाहब जे अखन हम सब जिला अदालत लछी अपने सबके आरती शाह के जे पीड़ित पक्ष हुनकर सासुर पक्ष जे खास कर आमरण अनशन अथवा जे विरोध प्रदर्शन में छथि आ खास कर दर्शक दिन अपने सबके जानकारी कराबऽ चाहब आइ के लेल एतबे। पुनः अगिला अंक में भेंट घाट हेबै ता धरि के लेल हम मनीष कुमार मैथिल जे बात आज्ञा चाहै छी आज्ञा दिअ।